नमस्कार, अपने लोगन के स्वागत कर रहल छी एखन आर के कॉलेज से। और आर के कॉलेज जे छै से मधुबनी जिला के मुख्य स्ट्रांग रूम छै। एहिठाम 7टा विधानसभा के एहिठाम मतगणना भऽ रहल छै। और हम राजवीर के कहबनि कि एहिठाम बताबै जे कंट्रोल रूम छै हमरा बगल में, और कंट्रोल रूम मीडिया सेंटर एहिठाम बना कऽ राखल गेल छै। और डी एन वाई के अगर बात करी, पछिला रिपोर्ट हमसब डी एन वाई गेल छलहुँ हँ, और डी एन वाई में 3टा जे छै, 3टा विधानसभा जाहिमे फुलपरास, लौखा आओर झंझारपुरके ओहिठाम गिनती भऽ रहल छै। तकरासँ इतर जे छै एहिठाम मधुबनी, राजनगर, हरलाखी, बेनीपट्टी, फुल तऽ एहि एहि सब क्षेत्रके 7टा विधानसभा छै, तकर मतगणना एहिठाम भऽ रहल छै। लगभग 15 कोनो विधानसभाके 15, कोनोके 16, कोनोके 13, एहि हिसाबसँ जे छै से मतगणना भऽ गेलैए। आओर एखनके जे लीडिंग जे रुझान छै, ओहि रुझानके हिसाबसँ जे एन डी ए गठबंधन छै ओ निश्चित रूपसँ जे छै से लीड बरकरार रखने छै। और हमरा लगैए 3, 3:30 बजे तकके जे लीड हेतै, ताहिके बाद एकटा ट्रेंड सेट भऽ जेतै। आओर ओहि ट्रेंड सेट भेलाके बाद जे कोनो मैसिव शिफ्टके जे छै से चांसेस बहुत कम भऽ जाइ छै। हालाँकि ई छै जे लगभग 25सँ 30% एहिबेर अहाँके बूथ बढ़ायल गेलैए, तऽ ताहि लऽ कऽ जे ई वी एम के संख्या छै, ओकर जे काउंट छै, सेहो कने बढ़ि जेतै। मुदा जे अमूमन पछिला जे आन आन चुनाव सब रहै छलै, ताहिमे हमरा सब 12 बजे तकके जे ट्रेंड छै, ओहि ट्रेंडके हमरा सब मानि लै छलियै जे आब एतहिएसँ जे छै से ओ रिजल्टमे परिवर्तित भेनाइ शुरू भऽ जेतै। लेकिन एहि बेरका जे स्थिति छै, ओ 3 घंटा हमसब एहि दुआरे कनेक ज्यादा कहि रहल छी जे ई वी एम के संख्या बेसी भऽ गेल छै, बूथके संख्या बेसी छलैए। तऽ 3 बजे तकके जे काउंट छै, ओहि काउंटके बाद हमसब ई कहि सकै छियै जे स्थिति जे छै से स्टेबल छै। आओर स्टेबलमे अगर बहुत बेसी अन्तर हेतै तऽ 4-5 सीट ऊपर नीचाँ भऽ सकै छै, लेकिन कोनो मैसिव अगर सीट शिफ्टके अगर हमरा सब बात कऽ सकै छी, तऽ ओहिके जे आशंका छै ओ अनुमान प्रायः लगभग लगभग जे छै खतम भऽ जेतै। एक बेर फेरसँ कहि रहल छी जे दिल्लीमे बैस कऽ या कोनो स्टूडियोमे बैस कऽ बिहार सन प्रदेश, जतऽ एक एकटा आदमी, एक एकटा व्यक्ति जे छै से राजनीतिक रूपे बहुत सशक्त होइ छै, तकर मोनक बात जानि गेनाइ जे छै से सहज नहि छै। तऽ अहाँ जमीन पर उतरि कऽ अगर पत्रकारिता करबै, अगर एक सबसँ अंतिम छोरमे जे बैसल जे लोक छै, जे आम गाँवके गाँवके जे मतदाता छै, तकरा तकरा मोनके जे अगर अहाँ बात करबै, ओकर मोनके अहाँ बात जनै लए जेबै, टटोलै लए जेबै, तऽ तखन अहाँके चीज निकलि कऽ आबै छै। चूँकि समय एखन सोशल मीडियाके भऽ गेल छै आओर सोशल मीडिया पर किछु गोटे अपन फेस बनेबाक लेल ट्रेंड आओर ट्रोल करै छथि, हो हो करै छथि, चैं चैं पों पों करै छथि, मुदा हकीकत जे छै से ओहिसँ बहुत दूर छै। ओहिना जहिना कोनो गुप्ता जे छै से कोनो टी वी मे बैस कऽ भांगड़ा करैत छथि एकटा रिजल्ट निकलि गेलाके बाद, जखन कि हुनका सबके एहि बातके बहुत नीकसँ जे छै से भान हेबाक चाही छल जे 2015मे टेलीविजनके जे अनुमान छलै, ओकर कोन तरहक हश्र बिहारके जनता केने छलैए। आओर कमोबेश तमाम जे टेलीविजनके सर्वे छै, तकरा मुँह पर जे थापड़ लगलैए, ओ थापड़ लगलाके बाद जँ कनिकबो लाज शर्म जे छै से ओहि सर्वे कम्पनीके अगर बाँचल हेतै, तऽ फेर एहन दुस्साहस कमसँ कम बिहार सन जगहमे जे छै से नहि कऽ सकैए। एहि दुआरे जे 6200, 6300के सर्वे से मतलब सैंपल साइज लऽ कऽ अगर अहाँ 12 करोड़ मतदाताके या 62,000 सैंपल साइज लऽ कऽ अगर अहाँ एहन तरहक अनुमान लगै छियै, आओर अनुमान लगेलाके बाद एके बेर एतेक मैसिव मेजोरिटी जे छै से कोनो जगह पर दऽ दै छियै, तऽ कतहु ने कतहु अहाँके पत्रकारिता आओर ओकरा बाद जे छै अहाँके सर्वे पर प्रश्न चिन्ह लगिते अछि। पछिला किछु सालसँ जहियासँ जमीनी पत्रकारिताके समाप्त कऽ देल गेलै, ताहिके बाद लगातार जे छै से पत्रकारिताके जे मानक छै, पत्रकारिताके जे मूल्य छै, ताहिपर प्रश्न चिन्ह उठैत रहलैए। कारण भारतीय मीडिया या कोनो मीडियाके जे पत्रकारिताके जे जड़ि छै, ओ जमीनी रिपोर्टिंग छै। स्टूडियोमे बैस कऽ अहाँ बात तऽ कऽ सकै छी नमहर नमहर, लेकिन लोकके जे दर्द छै या लोकके जे मोनक व्यथा छै या मोनक बात छै, तकरा नहि जानि सकै छी। आओर फेर वएह चीज कहब जे 62,000के सर्वे सैंपल 13 करोड़ या 12 करोड़के जनता या एहिठुनका लोकके मोनके केना आँकि सकै छै? तऽ जे स्थिति छै, ओहि स्थितिमे लगातार एन डी ए बढ़त बनेने छै आओर बहुत बेसी एहिठामसँ हमरा सबके शिफ्ट जे छै से सीट नहि होइत देखना जा रहल अइ। हालाँकि कमसँ कम एखन लगभग ई 1:40, लगभग 1:45 बजेके समय छै, आओर 3 बजे तक जे छै, जेना हमसब पछिला इलेक्शन, कतेक इलेक्शनमे जे 12 बजेके बाद आओर 3 बजे तक तऽ पूरा प्रायः पूरा जे छै से रिजल्ट आउट भऽ जाइ छलै, लेकिन एहिबेर हमसब 3 बजे तकके समय मानिकऽ चलि रहल छी। आओर ओहि समयके बाद जे जे ओहि ओहि टाइममे लीड रहतै, ओहि लीडके जे छै से धीरे धीरे हमसब ओकरा रिजल्टमे परिवर्तित होइत देख सकै छियै या ई सोचि सकै छियै जे नहि, आब ई एखुनका जे वर्तमान जे लीड छै, ओ लीड भऽ सकै छै आब ट्रेंडसँ जे छै से आब रिजल्टमे ओ कन्वर्ट भऽ जाय। तऽ कुल मिला कऽ मधुबनीके जे दुनू स्ट्रांग रूम छै, चाहे ओ आर के कॉलेज हो या डी एन वाई, ओकर जे स्थिति छै ओ लगातार अहाँ सबके बतेलहुँ हँ जे आर के कॉलेजमे 7टा विधानसभा छै जकर एहिठाम गिनती भऽ रहल छै आओर डी एन वाई मे 3टा जे झंझारपुर छै, लौखा छै आओर फुलपरास छै, ओकर गिनती ओहिठाम होइ छै आओर बाँकी 7 विधानसभाके गिनती मधुबनी जिलाके एहिठाम भऽ रहल छै। एहिके बाद हमसब कोशिश करै छी दरभंगा जाकऽ ओहिठुनका की केना जे अलग अलग स्ट्रांग रूम छै तकरासँ जे छै से अपने लोकनिके परिचय करायब। जे केओ जीतल उम्मीदवार हमरा सबके भेटै छथि तिनका सबसँ जे छै से बातचीत करबाक सेहो हमरा सब कोशिश करब, लेकिन ओकरा लेल कनेक इंतजार करऽ पड़तै। सहयोगी राजीव चौधरी, स्नेहा झा आओर खुशबू चौधरी के संग Lalit Narayan Jha, Mithila mirror, R K college, Madhubani.